तारलाल जी महाराज। जिस वक्त माँ ने आवाज लगाया, हाँ हाँ महाराज, बाल दाढ़ी छोड़ दे काका। छिनरिया घाट चल गए छलिए महाराज। सिमरिया घाट है, सिमरिया घाट होता है। वह सिमरिया घाट चल गए छलिए महाराज। अरे किसने बहादुर? महाराज हमरा गाम से तो सब कोई जाए लगला महाराज। हमरो कोनिया कहे छै अहूँ जाओ ना। कोनिया नहीं कनिया होता है। कनिया महाराज कहलिए रहो भाई, ओतऽ जाके की होइ छै? ए धन संपत्ति बढ़ै छै आ बाप कटै छै। तारलाल बाप करता है या पाप करता है? वएह पाप कटै छै। कहलिए रहो भाई जाइए पड़तै। मुखिया जी से 2000 रुपया कर्जा उठेलिए महाराज। अच्छा नहीं कहा अच्छा। अरे किस लिए? तू देखे में लगे छ पछड़ू के बच्चा। काली मारबे कोरे। तारलाल जी महाराज। और क्या हुआ तू? महाराज हम तो गेलिए सिमरिया घाट महाराज, न तो जाय लगलिए। जाय जाय खुदू नाम जाकर चिकस कटा लेलिए महाराज। ओतऽ जाकर पुड़िया के गेहूँ चिकस नहीं टिकट बोलता है। वएह टिकट टिकट कटा लेलिए महाराज। ओना से तो चलि गेलिए सिमरिया घाट चलि गेलिए महाराज। स्नान ध्यान कऽ लेलिए महाराज। एक बोतल पानि भरि लेलिए महाराज। क्या एक बोतल पानी भर लिया? हाँ महाराज। अच्छा आबैत आबैत सक्रिय स्टेशन पर एलिए महाराज। गाड़ी में 2 घंटा लेट छल महाराज। गाड़ी में 2 घंटा लेट था? हाँ हाँ महाराज। और क्या हुआ? 2 घंटा लेट छल महाराज। कहलिए ताबे कनी काल सुति रहै छियै आ गाड़ी एतै चलि जेबै चलि जेबै, दूर के जगरना छै महाराज। क्यों नहीं बहादुर? महाराज ओतऽ तऽ कनी काल सुति रहलियै। सुतला के बाद में गाड़ी तो फुकी दिए लगला। क्या फुकी देने लगा? हम तो पूरे नून में छियै। अरे तारलाल की भेलै? नींद में होता है। वएह नींद में हम तो पूरे नींद में छियै महाराज। गाड़ी जे ससरा लगला महाराज, 2 बेर 3 बेर फुकी देलका, ससरा लगला। अरे गाड़ी फुकी दिया यानी गाड़ी ऐसे ही फुकी देता था? हाँ महाराज। और क्या हुआ? थुक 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 चला लगले हो। यानी गाड़ी ऐसे चलता है? हाँ हाँ महाराज। कोयला ला कोयला ला कोयला ला कोयला ला कोयला चालू भेल छलै महाराज। ऐसा बोलना चाहिए। 2-3 गो डिब्बा जे पास भऽ गेलै महाराज। कहलिए रे आब केना बैठबै, अब तऽ गाड़ी तऽ भागि जेतै। दौड़ा लगलियै महाराज। क्या दौड़े लगा? हाँ महाराज। अच्छा 1 गेट 2 गेट तऽ पास भऽ गेला। खिड़की समय दौड़े। हेलो ध्यान देंगे, मैं कमेटी से आग्रह करूंगा एक्सीडेंटो करते हैं। स्टेज पर चाय भेज देने, चाय भेज दो महाराज। हेलो आब जे कनी एगो खिड़की लऽ जे गेलियै, एगो बुढ़िया के जे बौआ हाथ बढ़ा हाथ बढ़ा हाथ बढ़लियै महाराज के लुप से घीच लेलकै डिब्बा में। अच्छा यार तुम्हारा गाड़ी पे खींच लिया? हाँ महाराज। और क्या हुआ? ओहि में जे गेलियै महाराज, झाड़ के खाली जनी जैथे, वएह जनी जैथे। जनी जैत होता है? हाँ महाराज। सब चीज के कोबी उमड़ल, ककरो बैगन उमड़ल, ककरो कदीमा उमड़ल, ककरो सजमनि उमड़ल। कहै छै हगे हगे बेट खौजी हगे भैसा रागी गई हगे तोहर कुम्हर बिकलौ। कहै छै भाग भाई कर हमर कदीमा तऽ एनाहिते छौ। कहै छै तोहर सजमनि बिकलौ। कहै छै भाग भाई काटी हमर तऽ कोबी एनाहिते छौ। महाराज आदमी पर आदमी ते पर आदमी जगह तऽ छल नहि। आ महाराज ओहि भीड़ आर में माथे 6-7 गो मुनसा छल। लकवा धलो टुनकी धलो एकटा हमहूँ छलियै एगो। महाराज कहते छियै हमरा तऽ लघु संख्या ले गेलो महाराज। हमरा जे ले गेलो महाराज। कहलियै आब जे एहिठिना से उठि जेबै तऽ हमरा जगह पर कोइ बैठ रहतै। महाराज रसे रसे छोड़ी के ढील कऽ लेलियै। जब काम भऽ गेला महाराज टाइट कऽ देली। गाड़ी जे चलऽ लगला महाराज, गुरैक ओकरा टांग धरे के ओकरा एकरा एगो जनी जाय के कहै हगे भेक कटनी गई, हगे टांग उठा के गंगा जल हरा गेलो, लात लगते लात लगते लात लगते सब कोई टांग उठवा लगला महाराज। 3-4 आदमी तो शुरू कर लगला महाराज। अच्छा वही में एगो जनी जाय बड़ चंगला छला महाराज, कहै हगे भेक कटनी हगे ई त नून छने लगे छु गे, ताबे महागा आवाज सुनलिए महाराज, दौड़े चले लिए महाराज। तारालाल सबसे पहले जो मैं पूछता हूँ उसका सही सही जवाब, यानी जो आप पूछेगा उसका सही सही जवाब देना पड़ेगा महाराज। क्यों बहादुर पूछा चाहिए महाराज। तारालाल टमाटर लाल सबसे पहले राज शंकर का समाचार बताओ। राज शंकर के समाचार बताओ। तारालाल टमाटर लाल हरामजादे हरामजादे जो मैं पूछता उसका जवाब देना है, जो मैं पूछता उसका जवाब देना है। मास्टर को देखी तो दांत टूट गया। तारालाल जो मैं पूछता हूँ उसको दोबारा रिपीट करता है, यानी जो मैं प्रश्न करता हूँ उसको सही सही उत्तर देना है। तू ही तो कहला हमारा, जो मैं कहता उसका सही सही जवाब दो। वही हुआ वही हुआ। क्या रहे क्यों नहीं पटरी पकड़ा जैसे हो, पटरी पकड़ा गए छे महाराज। तारालाल जी महाराज सबसे पहले राज शंकर का समाचार बताओ। ऐसे में राज शंकर के हाल समाचार बढ़िया तरह से चल रहा है महाराज, कोई चीज की दिक्कत नहीं है महाराज। क्या बहादुर शंकरगढ़ का पर्दा लाख कैसा रहता है? पर जो लोग बढ़िया तरह से रहे छा महाराज, लेकिन एगो चीज के कनी दिक्कत भऽ गेल छा महाराज। अरे क्या चीज के दिक्कत हुआ? खाए पिए में तो कोनो चीज के दिक्कत नहीं छा महाराज। अच्छा लेकिन बड़ी काल भऽ गेल महाराज। मास्टर को कहै छै टिपी टिपी पानि पड़ऽ लगा तो धऽ लिअ हाथ में छत्ता, आ जखनी से नाच स्टार्ट भेल तखन से चाहियो नहीं पत्ता। अरे जरूर चाय पिलाएंगे, एके बेर पिलिए हो। क्या एक बार पिया? सब तीन नचुआ और कम ही लगे छे हो। अच्छा वह नटुआ तो महाराज। तारालाल नहीं मारा महाराज। अरे किसले खून भगलिया महाराज से के एक डबोची हो। हरामजादा जी महाराज बार बार मजाक करता है, अगर मूड बिगड़ गया घिसे घिसा असगरे लग लदक छियै हो, टिप टिप करै छियै हो। तारालाल हां हां महाराज इस बार सबसे पहले मेरा बेटी हीरा कुमारी इसमें का बड़ नीक रहै छै महाराज। सब दिना पढ़बै ला पहुंचा दै छियै, लाबै ला दै छियै महाराज, लेकिन पिलसिम बड़ खाइ छै महाराज। एकोटा कॉपी और के सोझे रह देने छै, जमे में घैस घुस देने छै हो। तारालाल जी महाराज मैं अपने पुत्री को कितना पासों से देखा हो। जी महाराज इसलिए जाओ से जाकर बोल देना कि तुम्हारा पिता सम्राट सिंह तुझे याद भैया के बोला के लाबऽ पड़तै महाराज। क्या बोले बहादुर?